भगवानके तऽ हम लाख लाख शुक्र करै छियै कि अहाँ एहन घरवाली भेटल। हम तऽ चाहै छियै सातो जनम एहन जे हमरा कनिया होइ ने तब ठीक रहतै, आ होबे करतै। भिंगा के नहि ने मारै छी? भिंगा के की मारे वाला बात करै छी अहाँ जे छी ने। ना, बहुत मनसा अपना मम्मी से तमसायल रहै छै ने। तऽ एना भिजा भिजा के मारैत रहै। नहि नहि, हम अहाँ से कहियो तमसा के बात केली हँ? ना, से तऽ नहि केली। सुनू ने। हँ। सोचलियै हन कि देखियौ, घर पर तऽ हमेशा हम बैठले रहै छियै, दिमाग लगलै कि कोनो बिजनेस करतियै तऽ कते फायदा है। कते अहाँ मुर्गी नीक चीज फार्म सोचलियै। आ चाहे गाय वाला खटाल, दूगो में बड़ फायदा। बाप रे, दुनू में से कोनो उ एगो सब जे अहाँ कऽ लेब तब तऽ बुझियौ जे आइले आयल छी। तऽ सुनू ने, कहली कि कि अहाँ बाबूके फोन करतियै आ कहितियै कि 1000 1 लाख रुपैआ कम से कम दऽ दितै, आराम से मुर्गी फार्म खुलि जेतै। अपना तऽ जमीन हेबे रोड साइडमे। हम अपना बाबूके? हँ। देखियौ, आइए तऽ बिजनेस अहाँ करबै आ हमर गरीब बाप माय छै तऽ हम ओकरासँ पाइ मङ्गबै, ई विचार अहाँ केलियै? अपनोमे विचार केलियै जे हमरा तक ई बात कहि देलियै? अब अभी की भऽ रहल है? अभी विचारे ने कऽ रहल छै अपना हाल आँय? ना ना, अहाँ विचार कऽ लेलियै अपनामे जे हमरा पेट्रोल पंप खोलऽके छै। विचार कऽ लेलियै कि हमरा बड़का मॉल खोलऽके छै। आ पाइ अहाँके छिते नहि यऽ। तऽ अहाँ दोसरके बले जे फौदारी लड़बै तऽ ई हुअ वला छै? ककरो सपना पूरा होत अहाँके? मतलब ककरा दोसर से मंगलियै? दोसर से। अहाँके बाबुए से ने मांगलियै? तऽ हमरा हमर बाबू अहाँके की पाइ धने फिरै छै? नहि, कोइ तऽ कहै छी कि सीरिया सीरिया के पैर हाथ जोतैया हमर। ई अहूँ बुझै छियै कि हम घरे पर रहै छियै आ हमरा रुपैआ पैसा है नहि। तऽ ओते बड़का खाब नहि देखू, चलि जाउ दिल्ली बम्बई कमाए। अच्छा, 10,000 खाब ककरा ले दै छै? अहीं ले ने। रे हमरे बाल बच्चा होतै, उएह ने तरक्की करतै। अरे, हमरे ला देखै छी तऽ अहाँ अपना बल पर कमायब खोटायब, किछु उपार्जन करबै, धन सम्पत्ति अरजबै, तब बुझबै ने जे हमर घरवाला हम मुखिया छै। कहाँ कहै छियै कि दोसरा बल पर कुदबै? अपने ने कमेबै। हमर बाप माता हिनका 1 लाख 1.5 लाख रुपैआ दे देतै, गाय या अथी के कथी कहै छै, मुर्गी के खाता ने खोलतै, पोल्ट्री फार्म। सएह, जब ई पंखा डोलबै छी आ कमाए लगबै, एसी लागि जेतै, पंखा घरमे लागि जेतै। कनि सोचियौ, कते अच्छा लगतै। सोचियौ, अपना देहमे गुण धैले है आके कमा के नहि कऽ सकै छियै, मौगी के सुख नहि दे सकै छियै। अगर हम कमाहू फिर नहि क्या जेबै कूलर? तऽ हमरा कै साल लागि जेतै? अगर 5000 के 10,000 के अगर महीना हमरा देतै तऽ हमरा तऽ बुझियौ 10 महीना लागि जेतै कमाहीमे। तऽ कर्जा लऽ खेबै लिअ। कथी? कर्जा लऽ लिअ। अच्छा, एक बात बताओ। अहाँके माय बाप के रहते हुए जे हम ककरो दोसर से कर्जा लेबै, नीक लगतै? ना, किडनी फेल भऽ जायत ने तऽ कहबै अहाँके माय बाप जिन्दे छी तऽ ओकर किडनी चारिटा की होतै, दूटा हमरे लगा दियौ। अहाँके माय बाप के तऽ एते पैसा है, ओहो दिन कहै छलै ने हम ओकरा से 2 लाख कते झूठ बजै छी! हमरा माय बाप के घर पर खर नहि छी, हैं? मतलब झूठे साजी में के दूटा झूठे बड़ाइ घर भेटल छै। झूठो बड़ाइ करै छी, तोरे बड़ाइ करू। नहि, हम बुझै छियै। पाइ। अहाँ हमरा लग के तो कहै छै कि हम गरीब छी, हमरा घर हमरा जे है माय बाप से पैसा ई नहि मांगे, नहि मांगब तऽ रहिते हम निकम्मा जकाँ बैठल रहबै। बैसल रहू। तऽ खेबै कतऽ से? बैसल रहू, हमर माय बाप कतऽ से पाइ देता? सुनू, लाउ घर। ए, पैर हाथ नीचा से कहि दे। बात कनि बुझै के कोशिश किया करियौ तैयो ने। चाहता तैयो नहि किछु हुअ वाला छै। हमरा माय बाप के पाइए नहि छै जे पाइ देत, कतऽ से देती बाप अच्छा, रे एक बाप। बात बताउ। लोग धी दमाद करै छै तऽ आ सोचै छी एगो सहारा यऽ जे बेटा परदेश रहत तऽ जमाय बेटा छी, एकटा फोन करत, समाद देत तऽ दौड़ैत चलि आयत, 2 दिन ने 4 दिन रहत, लोक देखत, नैन जुड़ायत, आँय, सुख सेवा करे। ई एहन धी दमाद अरसतै लोक जे कहै छी जे 6 महीना बियाह के नहि भेलैए, कहै छै 2 लाख रुपैआ हमरा कही, 1.5 लाख देबऽ। कहाँ कहै छी कि हमरा बहुत फ्रीमे ही नहीं पैसा होय। देला? हमर बाप मतारी जे है, अगर गाँव में ककरो कहि दे तऽ बहुत ही नहीं होय, कियाकि अहाँके कुल खानदान के चर्चा हमरा टोल पड़ोस में होइत रहै छै। हम इएह आ जँ चाहै जनतै कि 1 लाख छियै। रुपैआ मंगै छै तऽ कहतै केहन कंगाल घर में बियाह कऽ देलकै, ललिया के घर तऽ ठगा गेल छी। अहाँ पहिले सुनै तऽ छियै नहि ककरो बोली, अपने भचर भचर बजै छियै। देखियौ, दोसरा गाँवमे अगर हम कर्जा लेबै तऽ की करतै? बैठल है, निकम्मा है आ कर्जा लऽ के ई काम ओ करतै। आ अपनैतीमे जे लेबै, अहाँके माय से या बाप से लेबै, कोइ बुझतै? कोई नहीं बुझतै। सीधा कहतै लेकिन कहाँ से? हमर बाप मतारी शोक से मरि जतै, कियाकि उ सोचलकै, कोई सोचै छै कि अपना बेटी के बियाह करी तऽ अपना से ऊँच घर में करी। तऽ उ अपना जानते ऊँचे घर में कयने छै, लेकिन ओकरा नहि बुझल रहै कि ओकरा बेटी के माथ में कील ठोकायल छै जे एहन निकम्मा भेट गेल। अहाँके तऽ दिमागे हमर माय बाप सोचै छै कि हम बहुत सुख में छियै, लेकिन ई जे जानते कि हमर जमाय हमरा से 1 लाख रुपैआ मांगैया। तऽ देखियौ, ओनाहिते हम करियौ। समझ हमरा लग उल्टे पर लोभन दे हमरा। अहाँ तऽ समझै के कोशिश नहि करब। समझे के कोशिश कनि करै छी। ठंडा दिमाग रखियौ ने। देखियौ, ठंडा नहि छी। अभी तऽ बुझे अहाँके माय बाप कि हमर दामाद बड़ काम काम करे है, धनिक है। उएहमे अहाँ एना कहबै कि माय जे एना एना बात भऽ गेलै कि एगो कंपनीमे ओकरा जे है अथी बड़का कंपनी करे अहाँके जा माय बाप मरि जायत ने तऽ सुख शराब में मंगबै तऽ एकटा टूक होतै माय के 10 लाख खर्चा होइ छै क्रिया करम 1 लाख रुपया दही, लेकिन एना हम कमाइ धमाइ ला नहि मंगबो, बिजनेस ला हम नहि मंगबो। अहाँके मन इएह है कि निकम्मे जगह हम बैठल रहिए, अब बहाना। खाइत रहिए। बहाना। कथी? कमाइ के मन नहि छै तऽ बहाना अटबै छै, बहाना अबै छै। तऽ हम अभी से कथी, अभी एते जे बजलियै, कथी बजलियै? चल जो, बर्फ बेची ने, बर्फ बेच कर 50 रुपया कमा के आनिए, लेकिन 1 लाख रुपया हम माय बाप ओहिमे अहाँके माय बापके हिंता नहि होत कि हमर जमाय की है? बर्फ चोरी बेचे। करे, चोरी करबै, छिनापन करबै जे ई नहि होतै। अभी हम चोरी कोनो करबै के कोनो बात करियै? कोनो इहे ना कहतै हमरा माय बाप के, ये लड़िया के जे लड़का से बियाह केली से बर्फ बेचै चलिए, तऽ लोग इहे ना कहतै, माय बाप कहतै जे कम से कम चोरी छिनापन तऽ नहि करै छै, मेहनत करै छै, 2 रुपया उपार्जन करै छै। छोटा छोटा दिमाग है अहाँके। हाँ, हिनकर हम ख्वाब देख छी बड़का बिजनेस करी कि हम चारि गो पाँच गो आदमी से के खटाब, अहाँ तऽ सोचै छी कि हम दोसरा में खटी। चले ना आबै तऽ सोच। हम ना टेर नहि कहै छी। अच्छा, एक बात, अहाँ नहि देबै पैसा, अहाँके माय बाप नहि देत पैसा, तऽ हमरा दोसर कोइ देतै, ई उम्मीद करै छी अहाँ? आब अहीं सोचियौ कि दोसर कोइ जब अहाँ पर भरोसा नहि करत, नहि पाइ देत अहाँके, तऽ हम हमर माय बाप तऽ माय बाप के तऽ अहाँ धी दमाद भेलियै, ओकरा लाज होतै कि केहन घर में बेटी के बियाह केली। तऽ जे 2 लाज- साल में बियाह के भेला आ ई 6 महीना में बियाह के भेला, हम बेटी दमाय हमरा से पाइ मंगैया, केहन कंगाल घर में बियाह कर, 1 लाख रुपया के उपार्जन नहि छै ओकरा, 50,000 के। या फ्रीमे पाइ मांगै छै कि ओकरा अगर 1 लाख दे फ्री में नहीं। 5 लाख तू दे। तऽ घर खराब लिखबै हमरा बाप मतारी के सरत माथा नहि चल कर जाइ छी बर्तन धोइ। माथा तऽ हमर गरम, हम सोचने रहियै, भोरे रातिमे सुतल रहियै, हम दिमाग लगेने कि हम कहबै सासु से बात पाइ अहाँ मांगिए के रहब, ससुर से हम पाइ मांगिए के रहब, दिमाग हम लगे। कहलियै अहाँ सपोर्ट करबै कि काम हो, हम कहलियै और सपोर्ट करबो? अहाँ मनसा पढ़ल छोड़ा लिखल छी रखने दिमाग छियै? मनसा छोड़ा रखने छी, पाइ हम रखने छी, तोरा सपोर्ट करू सरदुआ। हम कहै छी ककरो से मंगाउ, अहाँ नहि ऑप्शन मंगाबै छी हैं? नहि कहै छी। 1 लाख के बदला हम 5 लाख देबै, नहि, एते हम क्षमता हमरा रखै माय छी। बापके पाइ नहि छै। अहाँके जतऽसँ उठाबैके मन यऽ, बिजनेस करैके यदि मन यऽ, तऽ कतहुसँ उठा लिउ, कऽ लिउ। तब तकरा एनाहिते निकम्मा जकाँ रहब घर? तऽ रहब। जे मन है से खाबे करै हाँ, छी आ खाइत रहू। रहू, जब तक घरमे खर्ची रहत तब तक हमहूँ कऽ के देब, तकरा बाद देखियौ। हमहूँ कानमे तूर धऽ के सुतब। ई ई टेक्निक हम ककरो बतेबो नहि केलियै छल। अहाँ घर वाली छी तेँ अहाँके अहाँके बतेबै, अहाँ कहबै हँ हम मंगाबै छी, अहाँ करू तऽ तरक्की हमरे अपनो माथ पर करब। लिखल छै पिलसिम से जे हम बुड़बक छी, माय बाप से पाइ मांग के तोरा दऽ दियौ, आ कहै छी जे ससुराल के इज्जत हम गमेने फिरू। मतलब पढ़ाई आ लिखाई बाबा कतऽ के बिसरि देलियै? कहै छै इंटर केने छी, कहै छै ने? हाँ, तऽ कहने छी तऽ की तोरा कहने? बिजनेस माइंड दिमाग नहि लगा ना। रहल है? हमरा ना करऽ के यऽ, अहाँके करऽ के यऽ, अहाँ बुझू, हम नहि जनै छी। केना करब? पैसा दै छी तऽ बिजनेस करती, नहि कहै छी, देहमे घुन लागल। नहि मंगेबै? हाँ। नहि मंगेबै? ना। एनाहिते रहब? हाँ, रहू ए। एनाहिते खायब? हमरा रखबै छी। अक्कर एको दिन जे कहलियै बैठल किया छी घरमे, ओ। तऽ मुंगरी उठायब आ खूब पीटब। ओ। हाँ। तऽ शेर पर सवा शेर चढ़ै छै तऽ ओकर दर्द तऽ बुझते होबै। मतलब तू सवा शेर अपने आपके बुझै छियै? हाँ, अहाँके तऽ हम सवा शेर छी। सेहो निकलिए जेतै। हाँ, निकलिए जेतै। आब हमर तऽ जिनका झगड़ा बाप लड़ाइ पर हम कबू आबू लए नहि चाहै छी। बाप अहाँ माथा गरम कऽ दै छियै तऽ मुड़ी तुड़ी के पाइ बात अहाँ चाही। दै छियै, नहि कहै छी। हम तऽ अखन जाइए रहल छी जो ने। आ पैसा जोगाड़ करे जाइ छी, बुझलियै? जब अहाँ एते कहबे जाउ, केलियै बारह- तऽ बारह- दोसरा से जोगाड़ करै छी आ नहि देलक ठीक छै। तऽ अंत अहाँके तऽ माय बाप सासुर से हेबे। लेबै तऽ हिनाइ भऽ जायत, आ एकटा कर्जा उर्जा लऽ लियौ, बिजनेस कऽ लियौ, आ ओहिमे से पाइ होतै पहिने कर्जा वाला के फेर देब। जाउ, सासुर से पाइ नहि लिअके चाही। अहाँके ई तऽ उम्मीद हम बुझै छी, अहाँ ई सोचै छी हमर घरवला तऽ कमाइ नहि है, हमरा माय बापसँ पैसो लऽ लेत तऽ ई सधायत कतऽसँ, इएह ने सोचै छियै? आ सोचै छियै पैसा कहीं दऽ देतै, ई उड़ा पुरा देतै, खा पी लेतै। कहियो तऽ हमरा पर भरोसा केलियै नहि, विश्वास तऽ है नहि कि ई काम करतै। अच्छा, पहिने अहाँ कर्जा लऽ के बिजनेस कऽ ली। बिजनेस अहाँके जमि जाय तऽ माय बाप जानती ने हमर जे 10 लाख के 20 लाख के सम्पत्ति ठाढ़ कयने छै, तऽ हम 2 लाख मांग के दऽ देब अहाँके। हमरा गाँवमे के हमरा दऽ सकै, कनि दिमाग लगा। ये गाँवमे नहि कोइ देत तऽ हमर माय बाप कतऽ से देत? नहि देत। अरे, अहेंके कहै छी कि गाँवमे हमरा के दऽ सकै पैसा, कनि दिमाग लगा ने। गाँवमे अहाँके के चिन्हैए, नहि चिन्हैए? कहै छी बड़का कहबैका के बेटा छी, तऽ के चिन्हैए, नहि चिन्हैए, अहाँ बेटा बुझब छी ने। आब एते साल से हम बैठल छी, कोइ दऽ सकै? हम नहि जनै छी किछु, हटू, हमरा बहुते काज अइ। अच्छा ठीक है, अखन अहाँके दिमागो गरम भऽ गेल हमरा से बात करैत करैत, रिलैक्स मूड होत तब अहाँ जे है कनि सोचबै, बुझलियै? अखन तऽ हम प्रयास करै छी। फालतू चीज हम सोचबे नहि करै छी, जे हुअ वाला नहि रहै छै ओकरा पाछू हम दिमागे नहि लगबै छी, चल। यह अहाँ में खराबी है, दिमाग लगा भी लेने चाहे छी। हमरा में खराबी छै, अहाँ में नीक छै। चल, अगर बिजनेस करे के यऽ तऽ पाइ के उपाय में चल। ई दिमाग लगायब लेकिन, बुझलियै?